जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन रांटी में छी, जतऽ गुलाब यादव द्वारा जनसभा राखल गेल छै। आइ ओ नामांकन करा रहल छथि। बता दी कि 2024 लोकसभा चुनाव में बिहार के किछु सीट हॉट सीट बनल छै, ताहिमे से एकटा झंझारपुर, जाहिमे त्रिकोणीय तकरार होयवला छै। और ओ टकरार में एक तरफ जे जेडीयू से उम्मीदवार छथि रामप्रीत मंडल, से ओहि तीर के कमान सम्हाल रहल छथि। दोसर तरफ गुलाब यादव जे हाथी पर सवार भऽ कऽ अपन दावेदारी पेश कऽ रहल छथि, और महागठबंधनसँ सेहो सुमन कुमार महासेठ बराबरी के दावेदारी एतऽ पेश कऽ रहल छथि। ई देखबाक बात तऽ 7 मई के हेतै जे आखिर तीनू में सँ कोन कैंडिडेट के झंझारपुर के जनता जिता कऽ ओ कुर्सी दैत छथिन। लेकिन मजेदार तऽ हेतै ओहि दिनका चुनाव, जखन ई त्रिकोणीय जे चुनाव छै 2024 के, ई जे जंग छै से देखऽ वला हेतै झंझारपुरमे, जखन तीनू उम्मीदवार अपन अपन दावेदारी पेश केलाके बाद जखन 7 मई के लोक, ओतुका जनता हिनका सबके मत देथिन। आब झंझारपुरके जनता किनका चुनथिन या ओ कुर्सी किनका देथिन, ई 7 मई के तय हैत। लेकिन हमरा सब बात करब एखन गुलाब यादवसँ, जे नामांकन करऽ के अयलथि हँ। एखन हमरा संगे गुलाब यादव छथि और आइ नामांकन करेलथि हँ। जनबनि हिनकासँ जे सर की सोचि रहल छियै। बाकी जते गोटा अहाँके प्रत्याशी छथि जे अहाँके सामने ठाढ़ छथि और अहाँ लड़ाइमे एकदम मैदानमे बराबरीमे ठाढ़ भऽ गेल छियै, तऽ की लागि रहल छै, चुनावमे की होबऽ वला छै? देखियौ, हमरा तऽ बुझा रहल यऽ कि कोइ लड़ाइ नहि छै झंझारपुरमे। देखियौ, जे 5 साल काम केलखिन हन, कोइ काम नहि केलखिन हन। एतऽ मुखिया जी छथिन, देख लियौ, अशोक मंडल जी हमरा संगे छथिन। जो काम केने हेथिन, किया रहथिन? ताहि दुआरेसँ कतहु लड़ाइ नहि छै। जे बाहरी आयल छै, जनता ओकरा बाहरके बाहर भगा देतै। झंझारपुर बचेतै, बाहरीके भगेतै। अहाँ कहलियै जे अति पिछड़ा लए अहाँ अपन सीटके कुर्बानी देलियै और ताहिके बाद जे छै से खेला बेला भऽ गेलै, तऽ अति पिछड़ा कहलकै हम चुनाव लड़ेबै। हम कहलियै कुर्बानी दै छी। कोनो अति पिछड़ा दऽ दियौ अहाँ, कामतमे दऽ दियौ, मण्डलजीमे दऽ दियौ, मल्लामे दऽ दियौ। हमरा संगे कहबो केलक कि हमर भाय लड़त, अहाँ चुनाव जिता कऽ लाउ ने। हम कहलियै संतोषो जी लड़ता, चुनाव जिता कऽ हम लड़बै। हम सिमौल देल, सिमौल हम वापस कऽ देलहुँ, बुझलियै ने? हमरा संगे धोखा केलक हन। सामने थाली परोसि कऽ आओर सामने दुश्मनो ने थाली छीनैए। हमरा संगे अन्याय केलक हन। हमर जनता मालिक, जनता भगवान अहाँके हुनका जवाब देतै। लोकक कते स्नेह रहलै? आइ नामांकन छलै, लोकक कते स्नेह अहाँ संगे छलै और की लागि रहल है ई भीड़ देख कऽ? कई हजारो, पचासो हजार के भीड़ छै, देख लो। 50, हमरा लगे 10 की 20 हजार तक गाड़िए के लाइन छै, मधुबनी से लऽ कऽ और एखन कमला बांध तक। देख लियौ, ई जनता देख लियौ, पूरा गाछी कलम एखन देख लियौ, एखन भरले छै का। अगर जनता अहाँके ओहि कुर्सी पर बैसाबै छथिन तऽ गुलाब यादव सबसँ पहिले झंझारपुर लए की करथिन और हुनकर की एजेंडा रहत? झंझारपुर के लेल सबसँ पहिले केंद्रीय विद्यालय, केंद्रीय यूनिवर्सिटी, मतलब रोजगार, किसानके लेल मतलब योजना, युवाके लेल बहुत सारे मतलब योजना, पढ़ाइके शिक्षा पर ध्यान, स्वास्थ्यके लेल हम झंझारपुर मेडिकल कॉलेज लाबि देने छी। हमरे जन 15 से 20 मे विधायक रहैत। तऽ सुन लेलहुँ अपने सब जे गुलाब यादव आइ नामांकन करेलथि हँ और जतेक उम्मीदवार हिनका सामने ठाढ़ छथिन या मैदानमे, चुनावी मैदानमे जे बराबरीमे हिनकर जंगमे एहि मैदानमे ठाढ़ छथि, ई देखऽवला बात तऽ 7 मई के हेतै कि झंझारपुर लोकसभा क्षेत्रके जे लोकसभ छथि, जनता छथि, ओ किनका मत दऽ कऽ जिताबै छथि आओर कुर्सी किनका दै छथिन। लेकिन आइ नामांकन छलै आओर जाहि तरहके भीड़ एतऽ छै, अपने लोकनि कैमरामे देख रहल हेबै जे बहुतो संख्यामे एतऽ लोक आयल छथि और गुलाब यादव संगे ठाढ़ छथि। हमरा सब औरो प्रत्याशी के कोशिश करब जाइके जे नामांकन केना की भऽ रहल छै और कतेक लोक जे छै से एतऽ देख सकै छी। अपने सब कैमरा पर नजर आबि रहल है जे पूरा प्रांगण एतऽ भरल छै और लोक कहि रहल छथि जे हमसब गुलाब यादव के संग छी। तऽ अभी 7 मई तय करतै जे के किनका संगे छथिन या कुर्सी किनका देल जेतै, ई जनता पर निर्भर करतै। की लागि रहल छै, आइ नामांकन मे अहाँ सब एलियै और जे तरह से एतऽ लोक छथिन, गुलाब यादव के सपोर्ट मे एतऽ लोक सब आयल छथिन, तऽ की लागि रहल छै, चुनाव के की परिणाम देख रहल? हम अशोक मंडल, मुखिया संघ के बिहार उपाध्यक्ष। कोई नहीं है टक्कर में, क्यों पर है चक्कर में? कोई नहीं है गुलाब बाबू के टक्कर में। आप भारी मतों से जीतेंगे और गिरवी जो रखा है, ये लगा हुआ है झंझारपुर लोकसभा, उस गिरवी को छोड़ेंगे और हमारे लोकप्रिय नेता गुलाब यादव जी यहाँ से जीत के जाएंगे और दिल्ली में हमारी आवाज़ को उठाएंगे। हमने 3 सेना बना है सर। मैथिली में कहियौ। तीनटा सेना हमरा पास अछि, जल सेना, थल सेना, वायु सेना। तऽ जल सेना हमर बेटी गुलाब यादव, बिंदु गुलाब यादव। थल सेना भेल हमर अंबिका गुलाब यादव जे एमएलसी छथिन, आ वायु सेना हम बनेबै गुलाब यादव जीके, जे भारी मतसँ जीत कऽ जेता। आ पूरा झंझारपुर लोकसभामे एक ही लोकप्रिय नेता छथिन जे गुलाब यादव जी, जे झंझारपुर लोकसभाके देखरेख करथिन। दूसरी बात, हिनका डेरा पर जे पटना, हिनका डेरा पर जे मधुबनी, एतेक मान सम्मान दै छथिन जे आइ तक कोनो नहि देलखिन हेँ। पटना जाइ छथिन, दवा करौनाइ, गरीबके इलाज करौनाइ, बढ़िआँसँ बढ़िआँ ट्रीटमेंट करनाइ, भोजन करौनाइ, एतेक मान सम्मान जे हिनका अपना कतहु रिश्तेदारियोमे नहि होइ छै। ई एकटा मात्र छै जे गुलाब बाबूके यहाँ मिलै छै। अहाँ की कहब? हम कलुआहीके प्रमुख महेश चंद्र सिंह। की लागि रहल छै आजुक नामांकन के दिन एते भीड़ देख कऽ की लागि रहल छै? लागि लागि जे रहल छै, अहाँ जे मुखिया जी से बात कऽ रहल छलहुँ हँ अखन, ओ ओ मुखिया जी, मुखिया जी रामप्रीत मंडल के अपन मामा के लड़का छथिन मुखिया जी। आब बुझि लियौ जे सिटिंग सांसद के मामा के, अपन मामा के, नर जर वाला नहि, अपन मामा के लड़का अशोक मंडल गुलाब जी के संगे छै। हम दोसर पार्लियामेंट में एनडीए के लोजपा के टिकट से 2010 में चुनाव लड़लहुँ, लेकिन आइ हिनकर समर्थन में झंझारपुर लोकसभा में आयल छी। ताहिसँ अंदाज अहाँके लागि जायके चाही जे हिनकर जिला परिषद में स्थान भेटलनि अध्यक्ष के रूप में, बचिया के पत्नी के भेटलनि, तऽ जनप्रतिनिधि और मधुबनी के जिला के झंझारपुर जिला बनबऽ के लेल एकमात्र गुलाब यादवे संभव भऽ सकै छै, दोसर किनको बुते ई संभव नहि छै। और एते बड़का जिला पूरा बिहार में, मधुबनी एते बड़का जिला पूरा बिहार में कोनो नहि छै। गुलाब जी के जितलासँ झंझारपुर के जनता के हम आश्वासन दै छियनि जे झंझारपुर जिला बनतै आ विकासक काज जहिना चलि रहल छै से बहुत। और दोसर बात, महागठबंधन के रूप में गुलाब जी ही एकटा उम्मीदवार छथि। ओ तऽ दोनो जे राष्ट्रीय पार्टी या क्षेत्रीय पार्टी के जे कैंडिडेट भेला है, ओ दोनो आदमी तऽ एनडीए छथि, एनडीए वोट के बंटवारा करते। झंझारपुर लोग से हम प्रार्थना कर रहलियै ने जे सोच समझ के मतदान करत। अहाँके पिछला 2020 के चुनाव में, असेंबली चुनाव में सुमन जी छलाह है वीआईपी के टिकट पर लड़ल, फेर चलि गेला बीजेपी में, आ अखन फेर बीजेपी से अहाँके जहिया एनडीए के कार्यालय उद्घाटन रहे जिला में, अशोक यादव केने रहथि, तहिया हम एनडीए के छी तऽ हम रही ओहि उद्घाटन में, आ अखन फेर ओ वीआईपी के टिकट लऽ कऽ चलि एला है एहिमे, ताहि दुआरे ओ क्लियर है। Tufcon XT600 HCR TMT Riva। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।